नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो और हम छी ललित नारायण झा। देश में कोरोना कहर आब धीरे धीरे अपन चरम पर पहुंचल जा रहल अछि। पछिला 24 घंटा में रिकॉर्ड 195 रोगीक निधन भऽ गेल, जखन कि एक दिन में सबसँ बेसी 3900 नव संक्रमित रोगी भेटबाक पुष्टि सेहो रिकॉर्ड स्तर पर दर्ज कयल गेल। देश में कुल संक्रमित रोगीक संख्या बढ़िकऽ 46,433 भऽ गेल, जखन कि 12,727 व्यक्ति ठीक सेहो भऽ गेलाह। मरयवला रोगीक कुल संख्या आब देश में 1,568 भऽ गेल, जखन कि पूरा देश में एखन सक्रिय रोगीक संख्या 32,138 बतायल जा रहल अछि। हालांकि ठीक हेबाक दर सेहो बढ़िकऽ आब 27.52% भऽ गेल, जे शुभ संकेत कहल जा सकैत अछि। बिहार में प्रवासी मजदूर लोकनिक संग संग पर्यटक, श्रद्धालु और विद्यार्थी लोकनि के केंद्र सरकार द्वारा अपन प्रदेश में जेबाक लेल देल गेल अनुमति के बाद बिहार सरकार के गृह विभाग एकटा आदेश जारी करैत केंद्र सरकार द्वारा बनाओल गेल 13टा जिला जे ग्रीन जोन में छल तकरा रद्द कऽ देलक। अपर गृह सचिव आमिर सुहवानी के मुताबिक बिहार के 5टा जिला जे रेड जोन में अछि ओकरा छोड़ि सबटा जिला आब ऑरेंज जोन में रहत। बिहारक गृह सचिव के मुताबिक राज्य में आबि रहल प्रवासी लोकनि के देखैत एहन तरहक फैसला लेल गेल अछि। रेड और ऑरेंज जोन में केंद्र सरकार द्वारा जारी गाइडलाइन के मुताबिक सहूलियत देल जायत। रेड जोन में समय दर समय केंद्र सरकार द्वारा प्राप्त आदेश के अनुरूप ढील सेहो देल जायत। लॉकडाउन के तेसर चरण में और बेसी सख्ती से पालन करबेबाक बात आमिर सुहवानी कहलनि। सोम दिन से लॉकडाउन के तेसर चरण शुरू भऽ गेल। बिहार पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे कहलनि जे राज्य में कोनो ग्रीन जोन नहि अछि, ताहि खातिर किनको कोनो राहत नहि भेटत। भोर 7 बजे से लऽ कऽ साँझ 7 बजे धरि पहिले जेना कर्फ्यू जेना स्थिति रहत। एक जिला से दोसर जिला मात्र आपात स्थिति में जेबाक अनुमति देल जायत। अलग अलग प्रांत से बिहार आबि रहल प्रवासी लोकनि के रेलक किराया लेबाक मुद्दा पर बिहार सरकार के विपक्ष लगातार घेर रहल अछि। एहि के देखैत सोमदिन मुख्यमंत्री नीतीश कुमार स्वयं बयान देलनि जे दोसर प्रांत से आयल प्रवासी मजदूर के सब किरायाक अतिरिक्त 500 टाका सेहो देल जेतनि। ई राशि हुनका 21 दिनक क्वारंटाइनक अवधि पूरा भेलाक बाद हुनका खाता में देल जायत। मधुबनीक जिलाधिकारी डॉक्टर नीलेश रामचंद्र देवरे के मुताबिक जिला में सोमदिन 5टा और कोरोना संक्रमित रोगी पाओल गेला। पाओल गेल 5 रोगी झंझारपुर प्रखंडक पट्टी टोलक निवासी छथि। सुरक्षा के देखैत एहि गांव समेत 3 किलोमीटर क्षेत्र के संवेदनशील घोषित क पुलिसक पहरा लगा देल गेल अछि। जिला सँ 3 मई धरि कुल 725 सैंपल जांचक लेल भेजल जा चुकल अछि, जाहि मे सँ 448 के रिपोर्ट नेगेटिव आयल अछि। आब जिला मे कुल कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या बढ़ि क 23 भऽ गेल। सुपौल मे रवि दिन घरे घरे सर्वे कऽ रहल स्वास्थ्यकर्मी लोकनि पर हमला कऽ देल गेल, जाहि मे गुणसागर यादव नामक स्वास्थ्यकर्मी गंभीर रूप सँ घायल भऽ गेलाह। घटना गोपालपुर गामक वार्ड नंबर 4 के बताओल जा रहल अछि। प्रभारी चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर राम निवास यादव और स्वास्थ्य प्रबंधक मोहम्मद मिनतुल्लाह मामला के गंभीरता से लैत तत्काल कार्रवाई करबाक अनुरोध थानाध्यक्ष प्रभाकर भारती से कयलनि अछि। मुजफ्फरपुर के जिलाधिकारी डॉक्टर चंद्रशेखर सिंह कोरोना से जुड़ल जानकारी साझा करैत कहलनि जे एखन धरि 481 सैंपल के रिपोर्ट आबि चुकल अछि और सभक रिपोर्ट नेगेटिव अछि। जिला में घरे घरे सर्वे कयल जा रहल अछि और 3टा संदिग्ध पाओल गेल व्यक्ति के सैंपल जांच लेल भेज देल गेल अछि। प्रवासी मजदूर समेत अन्य लोकक लेल प्रखंड स्तर पर 45 और जिला स्तर पर 5टा क्वारेंटाइन सेंटर बनाओल गेल अछि। एखन धरि जिला में कोरोना के एकोटा रोगी नहि अछि। दरभंगा के जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन एस एम प्रवासी मजदूर आ अन्य लोक सबके ल 5 मई के आबय वाला ट्रेन के देखैत जिला के अन्य आला अधिकारी लोकनिक संग दरभंगा स्टेशन पर कयल जा रहल व्यवस्था के निरीक्षण कयलनि। एतबे नहि, आगंतुक लोकनि के हुनका गंतव्य धरि पहुंचेबाक लेल कयल गेल बस व्यवस्था के सेहो जायजा लेलनि। जिलाधिकारी के मुताबिक सब आगंतुक के स्टेशन पर जांच कयल जायत आ मिथिला पेंटिंग वाला मास्क पहिरा हुनका विदाई देल जेतनि। सोमदिन मिथिला क्षेत्रक एकटा और जिला समस्तीपुर कोरोनाक चपेट में आबि गेल। जिलाधिकारी शशांक शुभंकर जानकारी दैत कहलनि जे जिलाक विद्यापति नगर निवासी एकटा युवक में कोरोना संक्रमण के लक्षण पाओल गेल। एहतियातन इलाका के सील कऽ देल गेल। जिला सँ 3 मई धरि एखन तक कुल 807 सैंपल जांच लेल भेजल गेल छल, जाहिमे सँ 598 के रिपोर्ट नेगेटिव आयल और 203 के जांच रिपोर्ट एखन आयब बाकी अछि। एखन धरि कुल 41 लोकनि के आइसोलेशन में राखल गेल अछि। बेगूसराय में सोमदिन 2टा और कोरोना पॉजिटिव रोगी पाओल गेला। जिलाधिकारी अरविंद कुमार वर्मा जानकारी दैत कहलनि जे आब बेगूसराय में कुल कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या बढ़िकऽ 13 भऽ गेल। राहत के बात ई अछि जे 5टा रोगी ठीक भऽ अपन घर जा चुकल छथि। जिला में 8टा सक्रिय रोगी आब एखन बाँचल छथि, जिनका सभक इलाज अस्पताल में कयल जा रहल अछि। पश्चिमी चंपारण में कोरोना के लसैर पसरल जा रहल अछि। जिला में रवि दिन 5टा आ सोमदिन 1टा नव रोगी पाओल गेल। जिलाधिकारी कुंदन कुमार जानकारी देलनि जे पाओल गेल सब रोगी शनिचरी योगापट्टी के निवासी छथि और हिनका सबके पहिले से क्वारंटाइन कयल गेल छलनि। हिनका सबक ट्रेवल हिस्ट्री छनि। नव रोगी में 4टा महिला और 2टा पुरुष छथि। आब जिला में कुल सक्रिय रोगी के संख्या बढ़िकऽ 11 भऽ गेल अछि। पूर्वी चंपारण के जिलाधिकारी शीर्षत कपिल अशोक कोरोना से संबंधित जानकारी दैत कहलनि जे जिला में रवि दिन 4टा नव कोरोना संक्रमित रोगी पाओल गेला। आब जिला में कुल रोगी के संख्या बढ़िकऽ 9 भऽ गेल अछि, जाहि में से 1टा शिवहर में भर्ती छथि। हिनका सभक गांव के सील कऽ देल गेल अछि और सुरक्षा बढ़ा देल गेल। जिला में घरे घरे सर्वे सेहो कयल जा रहल अछि। एतबे नहि, लॉकडाउन के सख्ती से पालन सेहो कराओल जा रहल अछि। रवि दिन मिथिला क्षेत्रक शिवहर जिला बिहारक 31म कोरोना प्रभावित जिला के रूप में अपन नाम दर्ज करौलक। जिलाधिकारी अवनीश कुमार सिंह जानकारी दैत कहलनि जे जिला में 1टा नव कोरोना रोगी पाओल गेल अछि। नव रोगी शिवहर सदर थाना क्षेत्रक गढ़वा के रहनिहार छथि। 34 वर्षीय युवक दोसर प्रांत से आयल छथि और हिनका पहिने से क्वारंटाइन कऽ राखल गेल छल। एहि क्षेत्र के कंटेनमेंट जोन बना देल गेल अछि। भागलपुर जिला में 3 मई के 6टा और कोरोना के नव संक्रमित रोगी पाओल गेला, जकरा बाद स्थानीय स्तर पर दहशत के माहौल देखल जा रहल अछि। जिलाधिकारी प्रणव कुमार के मुताबिक नव पाओल गेल सब रोगी संक्रमित रोगी के संपर्क में अयला से संक्रमित भेलथि। नव रोगी में 2टा महिला और 4टा पुरुष छथि। जिला में कुल कोरोना संक्रमित रोगी के संख्या बढ़िकऽ आब 11 भऽ गेल। 2 गोटे ठीक भऽ अपन घर सेहो जा चुकल छथि। नव रोगी सभक गांव के सील कऽ देल गेलनि। बता दी जे ई सब जिलाक सिकंदरपुर, नाथनगर, शाहकुंड, जगदीशपुर, बिहपुर और कहलगांव के वासी छथि। मुंगेर जिला में कोरोना संक्रमण दिनों दिन बढ़ल जा रहल अछि। रवि दिन फेर 7टा नव रोगी भेटबाक पुष्टि जिलाधिकारी राजेश मीणा कयलनि। जिलाधिकारी के मुताबिक पाओल गेल नव रोगी में 2टा तेतिया बम्बर, 2टा भालगुरी बरियारपुर के और 1टा चंदनपुरा के 1टा सदर बाजार के छथि। बता दी जे आब मुंगेर में नव नव जगह पर सेहो कोरोना पैर पसारि रहल अछि। जिला में आब कोरोना रोगी के संख्या बढ़िकऽ 102 भऽ गेल, जाहि में 25 लोक ठीक भऽ अपन घर जा चुकल छथि। जिला में फिलहाल सक्रिय रोगी के संख्या 76 बताओल जा रहल अछि। जिला प्रशासन औरंगाबाद के मुताबिक रवि दिन जिला में 5टा और नव रोगी पाओल गेल, जाहि में औरंगाबाद सदर के 1, रफीगंज के 1, बिरतपुर के 1 और नवीबगंज के 2टा रोगी छथि। सब इलाका के कंटेनमेंट जोन घोषित कयला के बाद सील कऽ देल गेल अछि। जिला में कुल सक्रिय रोगीक संख्या बढ़िकऽ आब 13 भऽ गेल। जिलाधिकारी लोक सबसँ अपील कयलनि अछि जे ज्यादा डरबाक जरूरत नहि छै। हरेक स्थिति पर जिला प्रशासन नजर बनौने अछि। कैमूर में पछिला 3 दिन से कोरोना पॉजिटिव रोगी के संख्या बढ़ल जा रहल अछि। शनि दिन 2, रवि दिन 1 और सोम दिन 2टा और नव रोगी भेटबाक पुष्टि जिला प्रशासन द्वारा कयल गेल। जिलाधिकारी के मुताबिक सोम दिन पाओल गेल दुनू रोगी चौनपुर के निवासी छथि। हिनका लोकनिक ट्रेवल हिस्ट्री छनि। जिला में आब कुल कोरोना सक्रिय रोगी के संख्या बढ़िकऽ 30 भऽ गेल। बिहार के स्वास्थ्य विभाग द्वारा जारी कयल गेल आंकड़ा के मुताबिक रवि दिन राज्य के 34 जिला में घरे घरे कयल गेल सर्वे में 21,80,712 घरक कुल 1,20,50,482 लोकक जांच कयल गेल, जाहि में सँ 22 लोक में सामान्य सर्दी, बुखार और खांसी के लक्षण भेटल और हिनका सभक सैंपल ल जांच लेल भेज देल गेल। एहि तरहें कुल 3,598 सैंपल के जांच लेल भेजल जा चुकल अछि। बिहार स्टेट हेल्थ सोसाइटी द्वारा जारी आंकड़ा के मुताबिक राज्य के 7 जांच केंद्र में सोम दिन 10 बजे धरि कुल 29,254 सैंपल के जांच कयल गेल। रवि दिन 2423 सैंपल सही पाओल गेल, जाहि में सँ 35टा नव कोरोना पॉजिटिव रोगी हेबाक पुष्टि भेल। सोम दिन 527 के जांच कयल जा रहल अछि। जनतब दी जे भागलपुर स्थित जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज अस्पताल में सेहो जांच शुरू कऽ देल गेल अछि। बिहार सरकार के लेल राहत के बात ई अछि जे राज्य में ठीक होयवला रोगीक संख्या में सेहो बढ़ोतरी भऽ रहल अछि। रवि दिन सेहो 10 गोट रोगी ठीक भऽ अपन घर वापिस जा चुकलाह। राज्य के प्रधान स्वास्थ्य सचिव के मुताबिक नालंदा मेडिकल कॉलेज अस्पताल से हिनका सबके छुट्टी दऽ देल गेलनि। एहि तरहें राज्य में ठीक भेल रोगीक संख्या बढ़िकऽ आब 129 भऽ गेल। राज्य में कुल सक्रिय रोगीक संख्या फिलहाल 394 बताओल जा रहल अछि। बिहार में कोरोना के कहर कम हेबाक नाम नहि लऽ रहल अछि। सोम दिन सेहो 11 टा नव कोरोना पॉजिटिव रोगी पाओल गेल। नव पाओल गेल रोगी में मधुबनी में 5, बेगूसराय और कैमूर में 2-2, समस्तीपुर और पश्चिमी चंपारण में 1-1 रोगी भेटला अछि। जनतब दी जे रवि दिन सेहो 35 गोट नव रोगी भेटल छल। बिहार में कुल कोरोना रोगीक संख्या बढ़ि कऽ आब 528 भऽ गेल। एखन धरि कोरोना के चपेट में आबि कऽ 4 गोटे के निधन सेहो भऽ गेलनि। बिहार के 38 जिला में सँ आब 32 जिला कोरोना के चपेट में आबि चुकल अछि। आब जँ जिलावार बात करी तऽ मुंगेर में सर्वाधिक 102, बक्सर 56, रोहतास 52, पटना 44, नालंदा 36, सिवान आ कैमूर 30-30, मधुबनी 23, गोपालगंज और भोजपुर 18-18, बेगूसराय और औरंगाबाद 13-13, भागलपुर और पश्चिमी चंपारण 11-11, पूर्वी चंपारण 9, सारण 8, सीतामढ़ी और गया 6-6, दरभंगा, अरवल, कटिहार 5-5, लखीसराय और नवादा 4-4, बांका, वैशाली 3-3, मधेपुरा और अररिया 2-2, पूर्णिया, समस्तीपुर, शिवहर और शेखपुरा में 1-1 रोगी छथि। आजुक अंक में एतबे। नमस्कार।